नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनाल जाऊ समाचार। एकनुका मुख्य समाचार। संहिता बिना के संविधान जारी भेल त देश टुकड़ा भजा स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री महतो के चेतावनी। संहिता के संविधान निर्धारित समय में जारी हैत कांग्रेस सभापति कोइराला के कहब। विद्युत चोरी नियंत्रण अभियान से सरलाही में 14 लाख रुपया राजस्व संकलन। रामनवमी हर्षोल्लास पूर्वक मनाओल जा रहल। संहिता के लेल महाभारत जका युद्ध है तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी नेपालक अध्यक्ष यादव के चेतावनी। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला संहिता सहित के संविधान निर्धारित समय जेठ 14 गते भीतर जारी हैत बतौने छलथि। सभापति कोइराला संविधान संहिता सहित के निर्धारित समय में अइबेटा करत दावी केने छलथि। ओ नेपाली जनता के कोनो शंका नहि क निश्चिन्त भ क रह आग्रह केने छलथि। संहिता के स्वरूप बारे किछु बाजन नहि चाहने कोइराला एहि विषय में दल सब बीच छलफल भ रहल बतौने छलथि। संविधान सभा में गिठरी लागल आ एहि गिठरी के माओवादी के खोलऽ पड़त बतौने छलथि। तीन दल बीचक विमर्श सकारात्मक रूप में अगाडि बढ़ल बतबैत निर्धारित समय जेठ 14 गते भीतर गिठड़ खुलत संविधान जारी हैत बतौने छलथि। समिति के बैसल बैसार के निर्णय अनुसार माओवादी लड़ाकू सबके समायोजन आ हथियार व्यवस्थापन चैत महीना भीतर में पूरा कर के आ संविधान लेखन गति पाउत विश्वास व्यक्त केने छलथि। आई पार्टी के कार्यक्रम में सहभागी होब उदयपुर जाय के क्रम में जनकपुर विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत कोइराला शान्ति प्रक्रिया पूरा भ चुकला बाद अब नयाँ सरकार के नेतृत्व नेपाली कांग्रेस करत बतौने छलथि। सद्भावना पार्टी के अध्यक्ष एवं स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री राजेन्द्र महतो संहिता बिना के संविधान जारी भेल त देश टुकड़ा भ जायत चेतावनी देल छथि। संहिता सहित के संविधानक लेल राजधानी के खुला मंच में आयोजित आम सभा में वो संहिता बिना के संविधान मान्य नहीं हैत ओहन संविधान जनता कोनो भी हालत में स्वीकार नहीं करत बतौने छलथि। महतो मधेश पहाड़ हिमाल बीच भावनात्मक एकता एखनो होबन नहीं सकल जिकिर केने छलथि। वास्तविक राष्ट्रवादी मधेसी रहल उल्लेख करैत परंपरागत शासक सब बेर बेर राष्ट्रघात केने टिप्पणी केने छलथि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आइ राजधानी में प्रदर्शन तथा आम सभा काठमांडू के खुला मंच में एखनो चलि रहल अछि। शांति प्रक्रिया निर्धारित समय में पूरा करैत संहिता सहित के नया संविधान जारी करबा लेल दबाव देबऽ के उद्देश्य से प्रदर्शन तथा आम सभा आयोजना कयल गेल मोर्चा जनौने अछि। मोर्चा संहिता बिना के संविधान लाबऽ के खतरा रहल कहैत खबरदारी कर सेहो आम सभा करऽ लागल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के सह अध्यक्ष हृदय त्रिपाठी जानकारी देने छथि। मधेशक सवाल में विभिन्न प्रकार के टिप्पणी भ रहल समय में आम नागरिक के जानकारी देब सेहो आम सभा के आयोजना कयल गेल मंत्री त्रिपाठी जानकारी देने छथि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी नेपालक अध्यक्ष महेन्द्र यादव संहिता के लेल महाभारत जका युद्ध हैत बतौने छलथि। ओ संहिता बिना के संविधान संभव नहीं रहल बतबैत संहिता के लेल आदिवासी जनजाति आ मधेसी के एक होबऽ पड़त बतौने छलथि। तहिना मधेसी जनअधिकार फोरम गणतांत्रिक के कार्यवाहक अध्यक्ष राजकिशोर यादव मधेश के स्रोत उपभोग कर रहल नेता सब मधेश के उपेक्षा केने आरोप लगौने छलथि। ओ संहिता बिना के संविधान लाबऽ खोजि रहल नेता सबके सिंहदरबार छोड़ि कऽ काशी माला जपऽ जाय लेल सुझाव देने छलथि। ओ अपने सब देश टुकड़ाबऽ के बात कल्पना धरि समेत कर नहीं सकल बतौने छलथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई चैत के अंतिम हप्ता धरि शान्ति प्रक्रिया संग जोड़ल गेल सब काम पूरा हैत विश्वास व्यक्त केने छलथि। सप्तरी सदरमुकाम राजविराज में आइ से शुरू भेल मैथिली राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करैत प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई बाँकी रहल प्रत्येक विषय में सहमति होइत गेल बतबैत चैत महीना भीतर शान्ति प्रक्रिया संग संबंधित सम्पूर्ण प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचत दावी केने छलथि। हाले दल सब बीच भेल बेपत्ता सत्य निरूपण आयोग गठन करऽ के सहमति से शान्ति प्रक्रिया के संदर्भ में पत्थर के लकीर साबित भेल आ जल्दीए शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण पूरा हैत सबके विश्वास दियोने छलथि। 10 बुन्दे सुर्खेत घोषणा पत्र जारी करैत मध्य पश्चिमांचल स्तरीय क्षेत्रीय मीडिया सम्मेलन आइ सँ सुर्खेत में सम्पन्न भेल अछि। प्रेस काउन्सिल नेपाल, सूचना विभाग, न्यूनतम पारिश्रमिक निर्धारण समिति आ नेपाल पत्रकार महासंघ के आयोजना में भेल सम्मेलन में मध्य पश्चिमक जुमला, मुगु, हुम्ला आ डोल्पा बाहेक के जिला के प्रतिनिधि सबके सहभागिता रहल छल। सम्मेलन के बाद जारी सुर्खेत घोषणा पत्र में लोकतंत्र आ प्रेस स्वतंत्रता के लेल जान गुमाउने पत्रकार प्रति श्रद्धांजलि तथा पीड़ित पत्रकारक परिवार सबके आवश्यक राहत उपलब्ध कराबऽ के, आगामी जेठ 14 गते भीतर पूर्ण प्रेस स्वतंत्रता सहित के लोकतांत्रिक संविधान जारी करऽ पड़े लागेताक मांग राखल गेल अछि। सर्लाही में बीतल वर्ष के तुलना में एहि वर्ष आलू उत्पादन में 20% से वृद्धि भेल अछि। बीतल वर्ष के तुलना में 20% से वृद्धि भ एहि वर्ष 6150 मेट्रिक टन आलू उत्पादन भेल जिला कृषि विकास कार्यालय जनौलक अछि। अगिलुका वर्ष सब जना एहि वर्ष अंधरुआ रोग तथा शीतलहर से आलू में असर नहीं पड़ल। एहि बेर आलू उत्पादन में वृद्धि भेल कृषि विकास कार्यालय के प्राविधिक सहायक बिन्देश्वर यादव जानकारी देने छथि। सर्लाही में विद्युत चोरी नियंत्रण अभियान सँ 14 लाख रुपैया राजस्व संकलन कयल गेल अछि। गत साउन आ फाल्गुन धरि में अभियान सँ 14 लाख रुपैया राजस्व संकलन कयल गेल विद्युत प्राधिकरण मलंगवा शाखा के प्रमुख दीपेन्द्र राज द्विवेदी जानकारी देने छथि। उत्तर क्षेत्र लालबंदी प्रशाखा अंतर्गत गाविस आ दक्षिणी क्षेत्रक किछु गाविस में नेपाल प्रहरी, सशक्त प्रहरी आ प्राधिकरण कर्मचारी के संयुक्त टोली अनुगमन कयने छल। अज्ञात रोगक कारण ओखलढुंगाक दुर्गम गाविस भूसिंगा 9 धुपी सुर्के में आइ अचानक 2 गोटे के मृत्यु भेल अछि। पेटझरी सुलबाई जेहन लक्षण देखल गेल 12 घंटा नहि बीते स्थानीय 26 वर्षीय कांडी शेर्पा आ 5 वर्षीय बालक पसान नूरी शेर्पा के मृत्यु भेल अछि। गामक 1 दर्जन सँ बेसी व्यक्ति बीमार पड़ल अछि। बीमार सब गोटे में एक एक किसिमक लक्षण देखल गेल स्थानीयवासी सब बतौने अछि। मकवानपुर में सड़क दुर्घटना में एक गोटे के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत हेटौड़ा 4 स्थित रजत जयंती चौक में भेल दुर्घटना में हेटौड़ा 4 के 55 वर्षीय राम बहादुर खत्री के मृत्यु भेल अछि। आइ दोपहर गैस रखने बीआर 3610 नंबर के भारतीय एलपी ट्रक ठक्कर देला बाद सड़क पर जा रहल खत्री के ठक्कर देला बाद खत्री के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जनौलक अछि। एम्हर चालक सहित ट्रक के पुलिस के नियंत्रण में राखल गेल अछि। सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग तथा बेपत्ता छानबीन आयोग गठन के लेल प्रमुख राजनीतिक दल सब सहमति के प्रयास भ रहल समय द्वंद पीड़ित सब अपन समस्या के संबोधन कर आयोग गठन करबा लेल आग्रह केने अछि। द्वंद पीड़ित सब आइ सिंह दरबार आगा प्ले कार्ड लऽ कऽ प्रदर्शन करैत एहन मांग केलक अछि। अदालत के फैसला कार्यान्वयन कर आ द्वंद पीड़ित सबके न्याय दियाबऽ जकाँ आयोग के काम कार्रवाई के विश्वसनीय बनाबऽ सेहो ओ सब मांग केलक अछि। प्रदर्शनी में द्वंद काल में माओवादी तथा सरकारी पक्ष पीड़ित सबके सहभागिता रहल छलैक। शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण प्रक्रिया के पूरा कर दबाव देबऽ के उद्देश्य सँ शान्ति आ संविधान संचार अभियान दबावमूलक कार्यक्रम शुरू केलक अछि। आइ काठमांडू में पत्रकार सम्मेलन क अभियान जेठ 14 गते भीतर शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण प्रक्रिया पूरा कराबऽ, संविधान सभा के दबाव देबऽ, संचार संस्था के सब प्रतिनिधि सबके एक भऽ कऽ अभियान में लागऽ बाध्य भेल जनाओल गेल अछि। अभियान में नेपाल पत्रकार महासंघ, सामुदायिक रेडियो प्रसारक संघ अकोरैब, Nepal media society, television broadcasters Nepal TVN, broadcasters association Nepal 1, Kathmandu उपत्यका के एफएम रेडियो प्रसारक मंच सहितक नेपाली संचार क्षेत्र के संलग्नता रहत। पत्रकार सम्मेलन में अभियान के प्रतिनिधि सब संविधान जारी करे के समय नजदीक आबि चुकला बादो संविधान जारी होबऽ के 100% सुनिश्चितता नहि भेल कहैत अपन अपन संचार माध्यम सँ शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण प्रक्रिया में निर्णय कर दल सबके सहयोग पहुंचा जका सामग्री प्रकाशन प्रसारण कर के जानकारी देल गेल अछि। कार्यक्रम में सामुदायिक रेडियो प्रसारक संघ अकोरैब के अध्यक्ष मीन बहादुर शाही शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण बारे भऽ रहल गतिविधि सब आ दल सबके काम करवा लेल विषय में सामुदायिक रेडियो के कार्यक्रम सब आ संचार मार्फत संदेश देबऽ के बतौने छलथि। आइ रामनवमी अर्थात श्री राम भगवान के जन्मदिन। जनकपुर सहित पड़ोसी देश भारत में सेहो मर्यादा पुरुषोत्तम राम भगवान के जन्मदिन धूमधाम के संग मनाओल जा रहल अछि। रामनवमी के अवसर में आइ भिनसरे से जनकपुरक राम मंदिर में श्रद्धालु भक्तजन सबके भीड़भाड़ देखल गेल अछि। रामनवमी पूजा आ मेला के देखबा लेल नेपाल सहित भारतक विभिन्न स्थान से श्रद्धालु भक्तजन सब जनकपुर आयल छलथि। प्रत्येक चैत शुक्ल नवमी के दिन मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम के याद में रामनवमी पाबनि मनाओल जाइत अछि। असत्य ऊपर सत्य के विजय तथा भगवान श्री राम के याद में मनाओल जाय वाला रामनवमी पाबनि के उपलक्ष्य में भगवान रामचंद्र के मंदिर में श्रद्धालु भक्तजन सब पूजा पाठ केने छलथि। एहि बीच नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल रामनवमी पाबनि के अवसर में देश विदेश में रहल संपूर्ण नेपाली सबके सुख शांति आ समृद्धि के लेल हार्दिक शुभकामना व्यक्त केने छथि। नेता पौडेल आइ एक शुभकामना विज्ञप्ति जारी क के विभिन्न जाति, भाषा, संस्कृति रहल नेपाल में ताहि प्रकारक पाबनि सभक आपस में मित्रता, विश्वास आ मेलमिलाप के भावना अभिवृद्धि करऽ के संगहि शांति आ संविधान सहित देश के विद्यमान समस्या समाधान के सकारात्मक प्रेरणा आ संदेश देबाक आश्वासन व्यक्त केने छलथि। एम्हर रामनवमी पाबनि के लऽ कऽ जनकपुर सहित विभिन्न ठाम के सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। आइ चैती दशैं जनकपुर सहित नेपाल भारत के विभिन्न ठाम में धूमधाम के साथ मनाओल गेल अछि। आइ भिनसरे से श्रद्धालु भक्तजन सब दुर्गा भवानी के प्रतिमा तथा मंदिर समय पहुंच कर पूजा आराधना कर रहल छल। आजुक दिन माता भगवती के मंदिर समय पूजा पाठ करऽ के संगहि पशु बलि सेहो चढ़ाओल गेल। माता दुर्गा के विभिन्न शक्तिपीठ समय आइ पशु बलि देल गेल बताओल गेल अछि। दशैं वर्ष में 2 बेर मनाओल जाइत अछि। शक्ति स्वरूपा माता भगवती के श्रद्धा भक्तिपूर्वक पूजा पाठ कयला पर मनोकांक्षा पूरा हेबाक जनविश्वास रहल अछि। आइ भिनसरे से जनकपुर स्थित राजदेवी मंदिर, दुर्गा मंदिर, धनुषा के रमदैया स्थित राजदेवी मंदिर, महोत्तरी के सोनामाई स्थान सहित विभिन्न शक्तिपीठ सब में श्रद्धालु भक्तजन सबके भीड़भाड़ देखल गेल छल त कतेको स्थान में मेला के सेहो आयोजना कयल गेल छल। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। संहिता बिना के संविधान जारी भेल त देश टुकड़ा भ जायत, स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री महतो के चेतावनी। संहिता सहित के संविधान निर्धारित समय में जारी है कांग्रेस सभापति कोइराला के कहब। विद्युत चोरी नियंत्रण अभियान से सर्लाही में 14 लाख रुपया राजस्व संकलन। रामनवमी हर्षोल्लास संग आइ मनाओल गेल। आ संहिता के लेल महाभारत जका युद्ध हैत, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी नेपालक अध्यक्ष यादव के चेतावनी। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सबके मनमा के खबर बात ऐसा सुनू, जानकी सबके मनमा के खबर बात ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।